देखै छी एकोटा हमरा घर आंगना मे एकोटा काम टहल भेल छै छै ककरो था गोबर करसी माल जाल सब एकदम अंगना मे थार थका छै। बोल बोल। घर बाहर खटि के मरि जेबै। ई सब घर मे पंखा लगा देने छै, एकदम मजा से सुतल छै। दुआरि पर माल जाल पानि बगैर मरै छै। हम खेत से एलियै, देखै छियै भरि ठगुन गोबर करसी माल जाल मच्छर माछी मे। एहि घर दुआर मे काल्हि खिना मे आगि लगा के हम चला देलियै, ने ओ पंखा रहतै ने ओ चौकी रहतै ने ई सब मजा से सुततै। दुआरि पर माल जाल मरै छै, घर मे सुतल छै। चल लै छै हमहूँ चौरी ओहिना मरतै, खाय बगैर नहि मरली तोरा आरके घर आश्रम मे। कहिया फेर बुढ़िया कहने रह चंडाल सब नहीं तऽ। अभी तक सुतलिए छी, कते सुतै छियै? उठू दैया, हे ये उठू ने, कते सुतै छियै? की भेल यौ? एतेक सुतले आदमी दिन रात खाली सुतते रहै छै। की भेल? दिन रात खाली सुतले रहै छियै। हाँ की करबै तऽ, सुतबै नहि तऽ की करबै? कतौ जेबै कमेला तऽ नहि हैत। की करबै कमा कऽ? बाप कोनो कम संपत्ति देने छै हमरा? तऽ छै तै से की जेबै कमेबै तऽ नहि हैत? हैं हम नहि काल्हि जायब भरि कमबै दूटा लए। बाल बच्चा हैत तऽ केना पढ़ेबै लिखेबै उएह धन सम्पत्ति लए के? हमरा अहाँ छोड़ि कऽ कतहु नहि जायके मन होइ छै। हम नहि जेबै कमबै तमबै लए। नहि जाय पड़त अहाँके। हम नहि जायब कमबै लए। तऽ नहि जेबै कमबै लए? कहियो नहि कमाबै, खाली बापे के अथी राजपूत रहबै? नहि, हम नहि जायब कमबै लए। नहि, अहाँके जाय पड़त। जाइए पड़तै हमरा? हाँ ये चलू ना। हमरा उठू। मन नहि होइए जाइके। नहीं, उठू उठू, चलू चलू ना। ये खाली सुतले रहे छै हर असगरे जाइत हमरा डर होइ छै। कहियो ने हम गेल छियै कतहु कमबै लए। नहीं गेल छियै ना तऽ अभी जेबै ने तऽ बहुते फ्रेंड सब बनि जेतै। चलू ना, हर बेर खाली सुतले रहै छी। कहै छी चलू जाउ कतहु बाहर तऽ नहि हेतै। कम से कम चैन से सुतोटा तऽ दिअ। काम खाली हर धंधा बेर सुतले रहै छी। काम ना, खाली काम ना, काम तक नहि करबै तऽ केना हेतै? काम करबे ने करबै। अहाँ खाली कहै छियै करबै करबै करबै। अहाँ कहाँ तऽ हमरा करै हर छियै? वक्त चाही छै कमबै लए जाउ, कमबै लए जाउ। तऽ की भए जेतै कमाबै तऽ? आओर गोरा कहै छै अपना घरवाला के कमबै तऽ लए कहै जाउ। नहि जाके देखू तऽ। हम बला छी अहाँके? हम कहाँ कहै छी अहाँके बड़ा छी। जेबै तऽ नहि हैत? अहाँ आओर के सुनै छै तऽ केबाड़ लगा दियौ। ठीक छै, हम लगा दै छी। भेलै आब? हँ। जेबै तऽ नहि हैत अहाँके विदेश? की भए जेतै कतहु कमाबै जेबै तऽ? विदेशे चलि जाउ ने। हमरा अहाँके छोड़ि कऽ नहि नीक लागै छै जाय लए। तऽ हम घरेमे रहबै। घरमे रहबै तऽ की भए जेतै? जाके देखू तऽ उड़ै छै परेशान। कतहु घरवाला रहै छै ओकरा खाली घरेमे? केना करबै? घरेमे रहबै, नहि जेबै कमबै लए? हमरा कुछ नहि फुरैया। कुछो नहि फुरैया? जाउ ने कमबै लए, जाउ ने। कथी लए हम अहाँके काल छी जे हमरा घरसँ बाहर पठाबै नहि छियै? काल नहि छियै की काल्हि भोर धिया पुता हेतै ने तऽ हम कमेबै ने तऽ अहाँ पैसा देबै हमरा तब ने बाल बच्चाके पढ़ेबै। नहि कहू तऽ अहाँ कते सुन्दर छियै। जाउ ने यौ। हमरा जाय लए नहि कहू, आओर कुछो कहू हम करबै। नहि, अहाँके जाय पड़त। ये जाउ ने ये। हे, ये हमरा जाउ। नहि मन होइए जाइके। जेबै तऽ की भए जेतै? जाउ ने। कहू तऽ एहन के बात करै छियै, एहन करै छियै, ओतऽ कोइ करतै हमरा एहन के बात? नहि करतै, हम फोन पर करब ने। जाउ ने, प्लीज जाउ ने। अब प्लीज कहलियै तब तऽ आब एते प्यार जाइए से कहै छी पड़तै। तब अहाँके माया नहि लगैया? हमरो बड माया यऽ अहाँ पर, ताहि दुआरे तऽ कहै छी हम नहि जेबै। कोनो कम नहि, जाउ ने। सम्पत्ति कम छै? नहि नहि, जाउ ने यौ। नहि जेबै तऽ सनेसर बनबऽ पड़त ने। हम बना देब। कथी कथी लए जेबै? की सब जाइ छै पंजाब जाइत नहि देखै छियै? खजुरिया बनाउ, पुरुकिया बनाउ, चूड़ा भुजि दियौ। हाँ, हम सब चीज बना देब तऽ अहाँ जेबै ने? लेकिन हमरा जाइके मन नहि होइए। नहि, अहाँके जाय जाउ यौ। की करबै, नहि जायब। जेबै तऽ की भए जेतै? जाउ ने। पैसा के कोनो चीज घटल यऽ अहाँके? नहि घटल छै। तऽ तब कथी लए कहै छियै जाउ जाउ? हाँ, तऽ कमाबै तऽ नीक हेतै ने। जाउ ने, बाहर जेबै तऽ ने नीक हैत। अच्छा लिअ बनाउ, जेबै। अच्छा। लिअ बनाउ। देखै छियै मार के कतऽ छै। भन्ने जाइ छै पंजाब आ बहुते नीक भए गेलै। हमहूँ घरमे बहुते फ्री फायर लेबै, बहुत तेज करबै, बहुत बहिने जाइ छै। बहिने पठा देलियै ओकरा कमबै लए। कनिया कहै छै पंजाब जाइ लए, मायसँ बुझबो नहि केलियै। तऽ माइयोके पूछि लै छियै की कहै छै माय, तकर बाद जेबै। माय गे, अनिया। कथी कहै छी बौआ रे? अतऽ या ने माय गे। अरे की भेलो, कथी रहते क्या कियाइत रहै छी तू हरदम? माय, हमरा तऽ एको रत्ती नहि नीक लागै छौ। की भेलो जे नहि नीक लगै छौ? हमरा ने, हाँ, हमर कनिया कहै छै पंजाब जाइ लए। पंजाब? हाँ। अरे हमरा धन संपत्ति कोनो कमी छै रे दिल लगुआ सब रे, पंजाब जेबही? अब की करबै, ओ कहै छै जाय पड़तौ तोरा तऽ। मरे नौकर चाकर हम अपना अधीन में राखे छ, तू जेबी लगा अधीन में खटे ले रे कपर जरुआ, बुद्धि नहीं छौ दिमाग में। हम कहै छियै तऽ मानबे नहि करै छै, कहै छै ने अहाँके जाइए पड़त, जाइए पड़त। जाइए पड़त? हाँ। ए जखनी तू पंजाब घर से निकलबी, अपन लगायल घर उजड़ जेतो। ई बैग लेतो काक तेरा मोबाइल चल देतो हटिया भार द हटिया, बुझली? काल्हि अभी तोरा हाथ नहीं लगतो घरवाली, ओहि दुआरे तोरा टारि रहल छौ, साहै छौ चलि जेतै कोना, तोरा जाइके काम नहीं छै। तऽ कनिया जे बाजै छै ओतेक से। तऽ कनिया के बात सुनबी कि हमर बात सुनबी? हमर गप सुनबी तू पंजाब नहीं जो, ने घरवाली के बात सुनबी तो जो लगायल घर का उजार यऽ, हम तऽ जाइ छु। इएह इएह चलतब से घर उजड़ि गेलै अपना एहि मिथिला में, से के बुझि ले। तऽ हम नहि जेबऽ? नहि, हमरा विचार से तू बाबू पंजाब नहीं जो, लगल घर उजड़ि जेतौ। देखै छी लोग घरमे कोन बरहा दाढ़ी लगल छै, कोन दशा होइ छै, वएह भए जेतौ अपना घरमे। माय, एक बेर कनियोके बात मानि लै छियै। देखी, हम तऽ कहि कऽ जाइ छौ, तोरा जएह हेतौ मनमे सएह करिह। हम तऽ बूढ़ भेलियै, काल्हि तू पंजाबे रहिह, काल्हि हम मरि जाइए, काल्हि ई मौगी तोरा हाथ नहि लगतौ। कहियो माय हमर कहने रहे, हम जाइ छौ। ले जो, जाइए पड़तै। हाँ ये जाउ ये। माँ कहै छै नहि जाइ लए। माँ ओनाहिते कहै छै नहि जाइ लए, हम कहबै तऽ नहि जेबै? मायके कते दया छै, एकर दिल केहन कठोर भए माया के गेलै। हम बहुत माया करबै, जाउ ने। करबै ने? हाँ, करबै। माँ से झगड़ा नहि ने करबै? नहि करब, जाउ ने। लिए बैग आर आनि दिअ, कपड़ा आर दिअ, हम चलि जेबै। ठीक छै, हम लए कऽ आबै छियै फेर। हाँ, हेतै, लिअ। लिअ, आज जे सब कहलियै ने सब चीज एहिमे बना के हमे धए देने छी। धए देलियै? हाँ। लेकिन हमरा जाइके मन नहि यऽ। नहि, जाउ नहि यऽ तऽ फेर एबै ने तऽ हम थोड़े कहै छी अहाँके ओतऽ सब दिन रहै ला। अथी आओर देलियै? कथी? पुरुकिया जे कहने रहू। सब चीज दए देली। मरचाइयो तोड़ि कऽ देलियै? हाँ। करैलाके भुजिया? करैलो के भुजिया दए देली। लेकिन हमरा जाइके मन नहि होइए। नहि, जाउ नहि यऽ। कते सुन्दर छी अहाँ। जाउ नहि, की भए गेल? सुन्दर छी तऽ अहीं ने आनब, थोड़े ने हम कतौ चलि जेबै, जाउ ने। माय कतऽ छै? मम्मी ओ नहि आयत। लेकिन नहि जाब। नहि, जाउ नहि यऽ, चलू। चलू, अरिया दिअ कनि दूरा। आ चलिए, चलू, हमहूँ जाइ छी। हम कहै छी नहि जेबै तऽ अहाँ कहै छियै जाउ। जाउ ने। जाउ। चप्पल लगबू ने, ये चप्पल तप्पल लगा लियौ। माय कतऽ गेलै? हैया छै मम्मी, आबै छै। गोर लागऽ पड़तै ने, बोलाइयो ने। आबै छै माँ, आइ एलै। माँ, तू कतऽ ई बैग लए कऽ जाइ छी? मन खसल छौ एते तोहर। कहियो ने कहै छै पंजाब जाइ लए। नहि जाइके काम छै पंजाब, हमरा घरमे कोनो कमी छै? काल्हि तू पंजाब बहरेबी, काल्हि मोबाइल लेता सौंसे बाजार धमौर लेते, एहि दोकान ओहि रोड ओहि। तू देखैत रहियै, हमरा जा दे, कहै छै तऽ जा दे, गोर लागै छै, जा दे हमरा। निके रह। अच्छा, हम तऽ कहलियौ नहि मानै छी तऽ जो तू, एकर धक्का तू पाब भी, काल्हि तोरा ई घरवाली हाथ नहि लगतौ, जो। कहै छै दुनिया संसारमे आदमी एहि दुआरे माय ताक अतरी आ बहु ताक पोटरी। नहि गे, हमरा बेटाके पठा देली पंजाब, आब तो है मजासँ मोबाइल लिअ, बैग सौंसे बाजार धमौर लिअ, छौड़ा सब लग जी पकड़ि कऽ तऽ खींच लेबो हम ताहि दिना। हे, हमर बुढ़िया तऽ ओनाहिते कहै छै। हट, हम तऽ सब चीज करबै, कथी नहि करबै? हमर बुढ़िया ओनाहिते कहै छै। बुढ़िया बोलते बोलते अपने बकना जेतै। तऽ जाइ छियै। हाँ, हेलो। कतऽ छियै? घरमे छियै? ठीक ठाक छियै ने? ठीके छियै? अच्छा ठीक छै। अच्छा लिअ। हँ हँ पठा देलियै काम करै लए, पंजाब पठा देलियै। फेर चलि एतै 1-2 सालमे। की ठीक छै? नहि कोनो बात। हेलो, हँ आबिते आबिते रहबै की? ठीक छै। अच्छा गै एखन राखै छी की, हमर बुढ़िया चलि गेलै। लिअ बेटा हमर कए दिन भेला, 10 दिन गेला भेलै आ मोबाइल कान लए शुरू भए गेला। नहि ये माय, हमर नैरा से फोन छलै। देखियौ नैहरा के फोन छौ, देखियौ हम नहि बुझै छियै ई नैहरा के नैहरा से फोन फोन छलै छै। कि? नैहरा के? हँ। ई कोन छोड़ा से तू फोन करै छली? नहि छोड़ा सब नहि छलै माया गे। ई हमर बेटा के फोन नहि रहो, नहि तोरा नैहरा के फोन छौ। नैहरे से फोन छलै। हम सुनै छलियै ने बाड़ी मे, बाड़ी मे हमहूँ सुनै छलियै ने बाड़ी हाँ, मे। हाँ, सुनै छलियै ने ये। हँ तू कहै छली ने आबैत जाइत रह। के छलौ? अरे पकड़ छोड़ा के फोन करै छियै हमरा आइए। देखी ने तू, हम मंगाबै छियै तुरन्ते की ने। अच्छा अच्छा लिए जाओ। अच्छा ठीक छै। यही खातिर हमरा बेटा के पठेलही? नहि हम ये। बैठ के फोन करैत रहबै छोड़ा सबके? नहि से बात ला नहि पठा लिए अहीँके। ओ कथी कहै छै, बेटाके पठा ली की से क्या, मतलब बेटा बेटी हैत ने तऽ ओकरा पढ़बै लिखबै ने पैसा देतै से तब पठा ली। हमे सुनलियो जे जाइत आबैत रह। के तोरा जाइत आबैत रहतो? कहि तऽ नहि दे। कोइ जाय एतै, कोइ नहि एतै। कोइ नहि एतै? नहि। हमरा सिखबै तू बैठले जे छोड़ा के फोन करबै हम? हाँ बुढ़िया ओनाहिते कर देली छी। जो फोन कर दिया बेटा। बेटा की कर ले तू? माय नहि देतो सफाई। जो बुढ़िया कहियो ओने। हेलो, कतऽ छियै? आउ ने घर पर, कोइ नहि छै, बुढ़ियो नहि छै हमर। आब की जल्दी, हमहूँ घरे पर छियै। अच्छा लिअ, राखै छी। ठीक छै, आब तऽ राखि देलियै, आबैत हेतै। ठीक छै। हमरा तऽ कनिया खातिर नीके ने लागलै। जाइ छियै कहबै घरमे, हमरा कामे ने लागलै, हम अपन चलि एलियै। यऽ की करबै? घरमे जूता ककर छियै? घरमे कोइ तऽ जरूर छै। आह आयल हेतै हमर कनियाके भाय आर, कोइ आयल हेतै, कोइ हेतै, देखै छियै। कथी लए ना करना छै? कहाँ कुछ नहि कुछ। कतऽ गेलियै बुढ़िया आरके? बुढ़िया गेल तऽ ओने खेत तरफ। लिपटू ने, लिपटू। बान्हि देल ओकरा, बुझलियै ने? हँ बान्हि देबै, ठीके छै। थोड़ा रातिके हाथ बान्हि बात देब, इधर रखिए लटका ना। के ने दै छियै। नहि केना लटका सब, नहि लटका ने, माय छियै ने अहाँ, होइ छै तऽ साउस छियै ने, बुझलियै? मोन लागैए? हम तऽ नहि जायब। कतना नहि जेबै? ओहिठिना रहब। नहि, फेर जाय पड़त ने, फेर बुढ़िया चलि जेतै ने। नहि, हम नहि जायब। नहि, अहाँके जाय पड़त, फेर बुढ़िया चलि जेतै। अबै गैस छेबे आबि ने पड़त। करब तऽ मोन तऽ अहाँके दिलमे रहै। की छी? आइ छोड़ि दियौ। नहि चीनी, चीनी नहि। अहाँ उठू, की हेतै? मतलब अहाँके हम चतर लागै छै तऽ बैठू की? के छै से? आब के कोइ हेतै ने, बैठू ने। हमर घर लाके आवाज चका लागै छै। हँ तऽ बैठू, चलि जल्दी। नीक से बढ़ाबू ने। हँ हँ, एते रहू ने। आ, नहि रहब की, नहि हिलब। की करै लए गेलै? एते टाइम लगै छै घर खोलैमे, बाप रे बाप। माँ एते जल्दी चलि एलियै? चलि एलियै, काम नहि रहै बेसी। अहाँ कनिये काम कल ने रहब, कनिये काम रहै छै, नहि रहै छै कनिये काम। एतऽ राखू ने एतऽ। रह दियौ ने। नहि, एतऽ राखू ने, इहो एतऽ राखू ने। ये एतऽ सब धोवे पड़तै। ई की बनेलियै यऽ? ई नया कुर्सी बना ली, नैहर से लाबलियै। नहर से हमरा गेला बियाह पठा देलक? हाँ, यहाँ पठा देलकै। अरे वाह, और सब ठीक यऽ ने? हाँ ठीक छै। लगो पानि तानि लगो, तब हम बैठै छियै। हे ओहि पर नहि बैठू ने, एहि पर बैठू ने, एहि पर, एहि पर, एहि पर, एहि पर बैठू। कुर्सी देलकै तऽ हम नहि बैठबै पर? नहि, बैठे वाला कुर्सी नहि छियै यौ, ओते बैठू ना। हम पानि लाबि दै छी। पानि लाबि दिअ अहाँ। अच्छा एते बैठाउ, एतऽ नहि हिलब फेर तऽ। नहि हिलबै, जाउ। केहन कुर्सी लाबलकै यऽ, बैठऽ नहि दै छै एहिपर। बैठै छियै ताबे। हे हे हे, नहि नहि, एहि पर नहि बैठू, एहि पर बैठू। लिअ पानि लिअ, एहि पर बैठू। चल लिअ, ठीके छै, बुझलियै ने? पानिओ पिए लेलियै, बुझलियै? तऽ बैसू ने एतऽ। नहि, अहाँ बैठू ने। नहि नहि नहि, अहाँ एतऽ बैसू, एतऽ बैसू यहाँ। अच्छा हँ, बैसू। दुनू गोरा बैठू। आ ससुरारि के कुर्सी छै तऽ हम बैसबै ने? नहि नहि, अहाँ ओतऽ बैठू ने। रहू ने, हम बैसै छियै एक बेर कुर्सी नहि पर। नहि नहि, हम अपने बैठबै, अहाँ ओतऽ बैठू। बैठियो तऽ किया नहि छै? नहि, बैठू ने, हम बैठै छियै। अहाँ कहै छियै ने, अहाँ एतऽ बैठू, एतऽ बैसू एक। हँ, आब एतऽ हम बैठै नहि, छियै, नहि, केहन गप नहि। करै छियै? लो खून केलकै हो। के छियै, के छियै? इएह करै छली, इएह करै छली तू, इएह करै नहि, छली? नहि करै छली। इएह करै छली? माय गे माय, अही ने हमरा पंजाब पठेली, अही ने। कथी ले मारै छी? ककर बेटा छी रे? ककर बेटा छी यहाँ तू? हमरा बोले न छलो। हाँ? इएह बोले न रह। हम नहि आबै। नहि, हम नहि बुलाले, अपने एलै। तोरा तऽ हम तोरा तऽ सत्यानाश कर दो, सत्यानाश। माय गे, दाल चाउर दै का नाम जजमान का। अरे की गे गे जाओ गे, दुनू माय लगे। कथी के गदा गद उठै छै पूछी रे? तऽ दुनू का की करै छलो घर गौ में? बाबू गौ, कहाँ छलियो हमे गौ? हमर उजरल घर गौ बाबू। एकरा जे हम एकरा के हम सठा देबै, एकरा हम एकरा सठा देबै। हम नहि राखबो गौ, हम नहि राखबो यार। अरे सुन, मन के आकुत नहि कर, कहने रहियो ने हमे। सब इज्जत हमर मिट्टी में मिला देलको। बाबा, ई छौड़ा आबे तऽ की कहे, हमे तऽ आयल छलियै ओहि ना भेंट घाट करे ले, मैया तोरे देखे ले छौड़ा के। ओहि ने ओहि ने चोट, दही ने, दही ने, ये दही ने। बोलबै छै लेकिन और कतौ नहि अरे भेटलै। तोरा हमरा घर में ठुकै तो सब दिनो। एकरा हम छोड़ देबै। हम कहाँ आबै छी? छोड़ देबै, हम छोड़ देबै। हे एकरा छोड़ देबै। हाँ। एगो बाप कहै छलै कि ओटे ना बुढ़िया के भी खिया के मारि देबै, से कहै की गे माय? कतौ की नहि कहै चलो छलौ? जान बचे तऽ हमरा पता नहि चलो गो बाबू एहि घर में गो। बाद में रहते विश्वास ककरो गे? गो लोग सुनतो, मुखिया सुनतो, की कहतो गो बाबू गो, गाम के गो बाप। एकरा हम फांसी लटका दो, फांसी। अरे बाप, फांसी लटका देबै एकरा हम। फांसी लटकेबही ना, जेल भए जेतौ। से तऽ एकरा दुनू टा के घर से निकालि दे, चलि जाइत रहतौ। आ लोग की दोसर के कहतौ? हाँ, दोसर के आदमी कोइ भागि गेलै, उड़ै गेलै, भागि गेलै। पूछी दुनू टा के मिलान छै, पूछी। रे पूछी मिलान छै। ले तू ओकरा जो घर से निकाल। खड़ा हो। हम नहि खड़ा हो तू। हमर खड़ा हो। इज्जत देल रहलै, घर में रहि के की करबै? हमरा माय बाबू की कहतै गे? की कहतौ? जब ले आओ। व्यक्ति है जब तोरा सारा उछलो घर में एकरो धरि की ना। करै? नहि मारने, नहि करबो हाथ। नहि करबो से हतौ? चुपचाप से हतौ? हमरा ठेक संग- फुसला। नहि करब। हम बेटा के ठेक दोसर फुसला के हमरा पंजाब नहि पठेनाइ, करब। पंजाब पठेनाइ। एकरे सब पैसा लए के तोरा देलको तऽ पैठलको। एकरे से ने रहै? पैसा रहै। तब नहि ये माय, नहि करब आब ये। अरे एकटा गप सुनबही? नहि करब। घर के बात घरे छै, एहि छोड़ा के भगा दे, बुझलिही? आब तऽ तू चलि एलही ने। लेकिन मैं हमरा चित नहीं चढ़तो गे, हमरा चित नहीं चढ़तो। आब तोहर दिले ने डूबै छै। हमर दिले ने डूबै छौ यार। ना ना, कब दुनू के निकाल घर से, चल निकाल। निकाल दे। ना, निकाल एकरा, निकाल एकरा। हमर इज्जते ने रहलै तऽ हमरा ई पैर पकड़ि कऽ किछो पकड़ि कऽ की हेतै? ये माँ, हम नहि करब ये। करबी हमरा तऽ, एकरा तऽ हमरा मन कहै छौ हुरैठ दिखो। ई दुनू टा खेला हमरा घरमे, हम लोग सब गाम के बजऽ नहि दै छलै हमरा की एते हिप्पी कट में राख दे, एते हिप्पी कट में रहते। जो निकल हमरा घर से गे, निकल, निकल घर से। निकल, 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 निकल। निकल, भाग भाग। दुनू टा के मिल मिल तो जो जो। निकल। पहिले नहीं भेलो कहल। जो निकल, जो हमरा घर खुलि। बापो के कपार खेली। निकल, भानस चलि गेल। नहीं कर दे, मैं कतौ इज्जत रहते या? घर के उजारि के नाश कए देलको दू बाबू, पूरे गाम खिना देलको दुनू टा। तोरा कहलियो बरे, नहि जो, हमर बात नहि सुनि कऽ तू घरवाली के बात सुनली, आइ हमर लगल घर उजड़ि गेल। भेलै ने आब नीक? मैं फिर कहतो ने कि फलना के पुतोह भए गेलै। कोनो बेटी छै हमर, पुतोहु छै, चलि गेल। बेटा रहतै पुतोहु, कोन कमी हेतै रे? से ओकरा बाप के कहि दे, भागि गेलो एहिठाम से। सुन, आइ तोरा बापके हम पठा दै छी। हेतै। अहाँके बेटी एकटा लड़का लए कऽ भागि गेल, हमर बेटा पैंजाब मे छै। लेकिन कह तऽ माय विश्वास करतै कोइ गे? रहले ककरो बेटा के बाहर कमबै वाला? एहन एहन जनी जाय जदी रहतै घर में तऽ तऽ ओकरे घर कलर हेतै, एको पैसा नहि देखतै, एकटा जगह नहि देखतै, डीह नहि देखतै, तब ने घर बर्बाद होइ छै एना। एहन के समझा गेल जे माय के मानदान करब, माय जे जे कह से से करब, आ एकोटा बात राखलकौ? माय हमरा भूख लागि गेलो, पंजाब से ले दे हमरा खाइ दे। हम जाइ छियै करे लए, बुझली? जो। ई बात सब टोल और पर नहि बाजही। लेकिन बचल रहतौ, पुछतौ ने जे पुतहु कतऽ गेलौ? कहबै बेटा चलि गेलै पंजाब, नहि रहलै बाढ़ि कबू मे, कोनो हमर बेटी रहै कान अपन छोड़ा सब मिलानी बोले भागि गेलै। ले हमरा तोरा खाइ दे। दोसर कए देबै, ओहूसँ नीक कए देबै। दे हमरा खाइ दे, हमरा भूख लागि गेल। जाइ छियौ हम करे लए। जो। बैठ।